अरे रधवा रे, अरे रधवा रे, अरे कतऽ छी रे? अरे रधवा रे, अरे कतऽ छी रे? तहन से हल्ला करै छी, एकोटा नहि कान सुनय पड़ैया एकरा छोड़ा के। भरि दिन जे छै इम्हर उम्हर बौआइत रहैया गाछी बिछी। रुक ठार बतबै छी तोरा। भरि दिन बौआइत रहैया छोड़ा, एकरा हम गाय पर मारैत मार सटका से गाय सटका दे छोड़ा के। रुक आइ ठहर जो। एकोटा काज नहि यऽ करैया छोड़ा। ई ई माल जाल कतऽ छै नहि छै, देलकै कि ना? हाँ देने तऽ यऽ छिनरी से, आ कतऽ बौआ रहल यऽ से पता नहि यऽ। ई छोड़ा सबके साथ साथ में छै, भरि दिन बौआइत रहैया। राधे अरे कतऽ छी रे? ई छौड़ा आइ रुक ठार तू, तोरा गारि पर देबो चारि सटका तोरा हम। अरे कतऽ छी रे? ई छौड़ा अरे कतऽ छी रे? राधे अरे रधवा, अरे रधवा रे, अरे कतऽ छी रे रधवा? अरे हे, अरे कतऽ छी रे रधवा? एको आवाज दैया छोड़ा। अरे रधवा रे, राधे अरे हे रधवा, एको बेर आवाज दैया छोड़ा। ए भरि दिन छोड़ा संग मारो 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 बौआइत रहैया। आइ आवाज कनी आइ तोड़बै घर के झाड़ि देबै। अरे रधवा रे, आइ ठहर कनी, आइ रुक जो तू सब। आइ ई छोड़ा सब जे छै सुनैया एको बेर छोड़ा? आइ एकरा तोरा की हाल चाल यौ? ठीक छै। नमस्कार नमस्कार नमस्कार। आइयो उम्हर से अहाँ एलियै यऽ? हाँ हाँ। रधवा के देखलियै यऽ हमर बेटा के? ओना छिछियाइत बौआइत रहैया। हाँ। आ हमेशा वीडियो वीडियो चिल्लाइत रहैया। अब की बनबैया नहीं बनबैया, ओ छोड़ा कोनो मनुष्य यऽ? कभी वहाँ भेटैया, कभी वहाँ भेटैया, हाँ। कभी ओहि रोड पर भेटैया। ओ हाँ। अच्छा आइ आवा दे छोड़ा के। आ आ आ हम अंदर आ। या या पानि तानि पी लिअ। आइ छोड़ा के हम छोड़बै ने एकरा, हम घर झाड़ि देबै मारैत मारैत छोड़ा के। आइ हमरा कंप्लेन आयल गेल, आबि गेल हन। आइ एकरा हम छोड़बै ने छोड़ा के। ठीके छै। सरकार चलू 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 चलू। की कहब, ई छोड़ा जे छै बड़ खच्चर भए गेलैया। नहीं तो बच्चा पर कनी ध्यान देल जाय ना। हाँ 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 हाँ। अच्छा बुरा बच्चा पर ध्यान दियो ने। सही बात कम छै, से कम सही। अच्छा बनत। अरे बच्चा पर नहीं ध्यान दै छियै ताहि लऽ कऽ ओना भऽ रहल छै। अरे की कहब अहाँके, हम भरि दिन तऽ ध्याने देने रहै छियै। छोड़ा सब दू चारि लफुआ जे लागि गेलै पाछाँ, एकरो बर्बाद कए के राखि देलकै। केहन बढ़िआँ बाहर मे रहै छलै, कमाइ खटाइ छलै, एतऽ आबि कऽ बर्बाद भऽ के खतम भए गेल ई छोड़ा। हमहूँ सब तऽ हुनके के खोजैत खोजैत एलहुँ हँ, कहाँ मिलैया? ए अहाँ अखन एलहुँ, हम तखने से एक घंटा से ताकि रहल छी चारू कात, कतौ भेटिए नहि रहल छै। की करब एकरा? एकरा एकरा आवाज दिअ। अच्छा बैसू अहाँ, आउ या या। ठीक। आउ या बैसू बैसू, या या बैसू, आओ बैसू। ठीक बैसल जाय। सर चाय तऽ पीबै? हाँ हेतै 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 हेतै। अब एलियै तब चाहिए ना पीबै। अच्छा है हे, कनी चाय बना देबै तऽ। अच्छा बैसू ना आराम। हाँ हाँ बैसै छी बैसै छी। एगो कुर्सी एकटा और लेने आओ। लेकिन बच्चा के पर ध्यान दियौ ना, अहाँके बच्चा तऽ कभी नहीं रहैया। की कहब, ई छोड़ा तऽ तत बदमाश भए गेल, अब हमरो हंसी लगा लगैया, की कहब आब। नहीं बच्चा पर ध्यान दिअ पड़त। हाँ हाँ हाँ। यौ वीडियो और हमेशा बनबैया तऽ माल कौड़ी आबैया कि नहीं? कहाँ एकोटा टका आबैया यौ? भरि दिन ई सब बौआइत रहै छै, टका आबै छै एकोटा? एक साल से काम करैया, एक साल से काम पारी पारा सब बिकायल बेच देलक ई छोड़ा ई घर महक हैं। एहि सब पर के ध्यान देल रे? आयो ओकरा कनी लड़की तकियो ने बियाह दान करतो ओकर छोड़ा के। यौ तऽ कमाइ खटाइया है ने, हमेशा वीडियो शूट करैया, तऽ एकर बियाह केना हैत यौ? के राखत, के पोषण पालन करत यौ? यौ कही अहीं ने आब देखबै, अहीं सब ने देखब। गाँव समाज में एना होइ छै? से तऽ नहि होइ वाला नहि होइ छै तऽ होइ छै, से तऽ नहि होइ छै, लेकिन एहि चीज पर ध्यान दान देबै तब ने हेतै। हाँ से ध्यान देबै, लेकिन देखियौ ने, भऽ सकै शादी बियाह भेला के बाद छोड़ा ठीक भऽ जाय। हाँ भऽ सकै, एहनो भऽ सकै छै, ई बढ़िया बात छै। हाँ हाँ तऽ देखा, लेकिन देखियौ देखियौ ढूंढै छियै, 10 जगह जाइ छियै। आ ई छोड़ा सबके साथ में जे रहै छै, आब काल्हि से एकरो सबके नहि आबऽ देबै अंगना, मारबै घर पर लाठी भगेबै सबटा के। लेकिन अहाँ देखियौ एकरा लड़की, एकरा बियाह करा दै छियै, अपना पैर पर ठाढ़ हेतै कमेतै, नहि तऽ भगेबै बाहर, बाहर में जाके कमेतै कमाइत अपन, बस ओकरा लोड दियौ। ठीक छै, हां एकदम लोड दियौ। यहाँ ऐसा यहाँ हेतै, हां एकदम ध्यान दियौ जाय, उनका शादी कयल। हां जहने लोड देबै ना तहने बुझा पड़तै केहन होइ छै छोड़ा, नहि तऽ ई सब सुधरै वाला कहाँ छै? नहीं सुधर सके ई सब है ना। पढ़ै ला देलियै सेहो नहि पढ़लक, सेहो नहि पढ़लक। देलियै देखियौ नालायक जकाँ कतऽ से कतऽ की करैया नहि करैया, रिव्यू वीडियो बनबैया। अरे कहलो ना 1 घंटा से देख रहल छी, 1 घंटा भैंसो और बेच देलियै। आय की कहब, लेकिन ई बात अपने अंदर रखू और 10 जगह बजबै तऽ बच्चा के बदनामी। हां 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 ई ठीके कहलो, हां ठीके कहलो, ई सही कह रहल छी। ओकरा ढूंढै ला चलू। ठीक छै, चलू। तऽ कहिया टाइम दऽ रहल छी? तऽ देबै ने बीच में देबै टाइम, देबै मिला के देबै टाइम देबै। चलू ठीक छै, बेस। ठंडियो के मौसम ए चाय पी लियौ ने, चाय पी ले ने। हां तऽ हेतै। ए अहाँ उठि गेलहुँ, बैसू ने, चाय बनबै छी। ठीके छै, चाय बनबै बैसे गेलियै। अच्छा अच्छा बनाउ। ए बनेलियै, ए बनाउ चाय, बना बना जल्दी से। अरे बाप रे बाप, ई छोड़ा सबके कारण जे की कहब, बड़ा दिक्कत छै। नहि एहि सब पर ध्यान देल जाय, ध्यान देल। यौ हमरा तऽ फोन आबि गेल, दोसर घड़ी चाय हेतै। हां हम जाय। ए चाय बनि गेल, चाय पी लियौ ना। नहीं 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 चाय पी लियै एकरा। ए वक्त तऽ देना कर, 2 मिनट रुक जा ना। काल्हि आब काल्हि चाय पियब। आइरो बाप, एते दिन के बाद एलहुँ, चलि गेलहुँ। ए बा लिअ जा, चाय बनेते रहि गेलहुँ ना। हाँ तहन से हल्ला करै छलहुँ, चलियो गेलथि। आरो सा एहिमे के सुतल छै रो? ई के छी? ई आरो आरो ई के छी? अरे ई कोन सपना देख रहल छ? ई के छियै? अरे छोरा, तू हमरा मारली रे? हो बाप हो बाप, कते बारी सुपर हीरो वाला हीरो बने के सपना देखे छलहुँ। ई बुढ़वा बाप ने हमरा हीरो बना दे ने हमरा स्टार बना दे, हमर सपना तू बिगाड़ देबा। देख लियो, देख लियो छड़ा, देख लियो छड़ा के बड़का ई हीरो बने। मार लाठी से ओतऽ भरि दिन बोया बोया कतऽ से हम एलहुँ हैं, न कोनो काज के नहीं है। मैं सुपर हीरो बनेगा, आप देखते जाइए आने वाला टाइम में। अरे तू पहले बता, तू ओतऽ सुतल सरकार हीरो आरो तोरी बॉलीवुड। आ देखिएगा, आप जिसको बोल लेना चार को लफेर के जैसे घूमता है, उसको देखिएगा वो भी रहेगा हीरो हीरो हीरो। बुढ़वा बाप, आप मेरे को टारगेट मत करो, हम बोल देते हैं आपको, समझे ना? अते दिन में क्या टका तू कमा के देली से बता हमरा। एक दिन क्या टका कमेली? सुला देंगे हम, सुला देंगे। तू तो 1 साल से छिनही से कह रहल छी सुला दे सुला दे, तोरा तो 1 टका देबे नहीं केली। जल्दी आबि जा, पारी गैस सबटा बेच देलक। ये रुपैया सुतबैया छोड़ा, मोबाइलो बेच दवा, शांत रह तू। मोबाइल बेचैया छिनही से सहिए कहै छै तोरा, ये ले छिनही से छोड़ा सबके। तोरा जे ज्ञान दैत रहे छै गाँव वाला सब, हां 10 टा जे है कहते न रे, ओकर बेटा सब के नहीं देखै छै दिन चारू सब। तू तो बिगड़ गेली छोड़ा, तू तो बिगड़ गेली। हां बिगड़ गेली। हां खच्चर कहाँ का नहीं तन। बाबूजी ऐसे लांछन मत लगाइए हम पे, हम बोल देते हैं हमारा नाम है राधे सरकार, एक दिन हीरो बनेगा। हीरो बनेगा, हीरो हीरो है। हमारे ट्रैक्टर पे डायरेक्टर मत लगाइए। निकल ना, ट्रैक्टर चला दो दे पर मैं डायरेक्टर ट्रैक्टर करता है लेकर। के छी रे? या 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 तोरे से का छलब कनी इमहर आ ने बौआ कनी का छल तोरा से की कहियो की छिनरी से बजबैत रहै छी बजबैत रहै छी और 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 हाँ और लाजी बाबा बेटा के रथ कतऽ के रथ बाबा आय तू धरा आदमी चल अंदर चल तोरा हम मुंह में के लाठी दऽ के तोरा हम और बजी चल निकाल एतऽ से आब अहाँके बतबै छै या केटा छौड़ा सब छै ओकरा डंगा देलियै अहाँ नहि यौ। अरे बही कोन गप करै छै रे? ई छै हमर सबके सीक्रेट, हम जाइ छी। अरे अरे छोड़ा हम अबै रुक ने छी। ए रुक ना, तोरा कतऽ विदा भेलै रे? अबै छी। अरे एकरा हम बड में मारल तू हम तुरंत हमरा कहते ने 5 मिनट में अबै छी। अरे गांव के लोग कहते ने एकरा छोड़ा के मारलक 5 मिनट में एकरा अबै छी। छोड़ देलकै या। पाँच नहीं नहीं चल चल नहीं हम 5 मिनट। अरे भाई रुक ने रे अरे छोड़ा ए चलू राधे भैया तऽ आबै छियै। चल चल जल्दी। हरदम क्या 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 हम पागल भए जायब। की भेलै यौ राधे भैया? चल एतऽ सँ। चलू अहाँके एगो बात कहै छी, चलू चलू। अरे बाप रे, लेकिन सच सच बतायब अहाँ। हाँ सच सच बतेबो बाप रे। बैठू बैठू तऽ। ओ राधे भैया एना किया कानै छियै यौ? की कहब, गाँव वाला से 10टा छै कलजरू सब हाँ से हमरा माय बाप के कहै छै अहाँके बेटा वीडियो बनबैया, अहाँके बेटा ई करी, अहाँके बेटा नचैया, अहाँके बेटा फल्लाँ करी, अहाँके बेटा चिल्लाँ करी। सारदम एकरा सबसँ परेशान छी। अरे ओकर टेंशन नहि लिअ, अहाँ चलू ने हमरा सने। दो घंटा लेमा अहाँ कानू नहि, अहाँ चलू हमरा सने एगो बात कहै छी। चलू चलू चलू। अरे बाप रे बाप। कानू नहि कानू नहि, एगो बात छै जल्दी। ए राधे भैया सुनू ने कहै छी अहाँके एगो बात। हम कहे लड़की के गाम में जे छै हाँ से निकाह निकाह डायरेक्टर आयल छै, हाँ ओतऽ वीडियो शूट कए रहल छै, हॉलीवुड के फिल्म सब भए रहल छै। बॉलीवुड तानेरो बाइकआउट में ट्रेंड कए रहल छै बॉलीवुड। ए चलू ने मर्दे, अहाँके ओहिमे हम कथी कहै छै सेलेक्ट करा देब ना। हीरो बना देबी हमरा? हाँ एकदम बना देब हीरो अहाँके। बड़का हीरो पर्दा पे। बड़का, अहाँ एके बेर में फेमस भए जेबै। सच में? हाँ चलू ने। ककरा गोरकी के गाँव में? हाँ गोरकी जे छलै ओकरे गाँव में आयल छै। कहिया एलै हँ? अखने एलै हन, आधा घंटा होइ छै। तू देखली? हाँ हाँ हमरा हीरो बना देतै? एकदम बना देतै, अहाँ चलू तऽ। हम जे हीरो बनि गेलियो तऽ तोरा हम बनेबो की असिस्टेंट मैनेजर। भाई बुढ़बक नहि सर। ए राधे भैया चलू ने, गोरकी के गाँव में आयल छै हीरो बनै छै, चलू ने तऽ अहाँके हीरो बना देब। सच में? सच में। सच में? सच में। तोहर बहू के कसम? तोरे बहू के कसम। चलू अहाँके विश्वास नहीं तोहर होता। बहू के कसम। नहीं हीरो अहाँके बना बहू दी। के कसम। तोहर बहू के कसम। हाँ तऽ ठीक छै, चलू अहाँके हम हीरो बना पक्का देब। हीरो बना पक्का हीरो बना देब। तोहर बहू के कसम। हाँ हमर बहू के कसम। चलू पक्का। पक्का बना देबी ना? पक्का। तोहर बहू के कसम। हाँ ठीक छै चलू। तोहर बहू के कसम हीरो ने हाँ, बनेली ठीक तऽ छै, चलू अहाँके हम बना देब। चलू चलू चल। अरे खुश रहो बच्चा, अरे खड़ा हो जाओ, ऐसे मत किया करो, चलो हमारे साथ चलो। अभी तक डायरेक्टर साहब नहीं आए हैं। आता होगा आता होगा, आ गया आ गया आ गया। प्रोड्यूसर साहब अभी तक आप लोगों ने शूट शुरू नहीं आ किया? गए हैं आ गए हैं जी, हीरो साहब आ गए हैं। अच्छा, यही है हीरो? हाँ जी। प्रणाम सर, प्रणाम। खुश रहिए, आपका ही शूट चलेगा? हाँ सर। हम तब तक आ रहे हैं उधर से, तब तक आप लोग ये काम देखिए सर। ठीक है हम लोग देखते हैं, कोई बात नहीं, आप आइए जल्दी लेकिन आइएगा। अच्छा बॉलीवुड का अश्लील कलाकार आप ही हैं? हाँ सर हम ही हैं। अच्छा आज आपके लिए हम रखे हुए हैं। ठीक है सर। ए कैमरा क्यों नहीं लगा? जल्दी से कैमरा सेटअप करो। लगा रहे हैं, वीडियो बनाने में देर हो रहा, जल्दी करो। तैयार है। डायरेक्टर साहब कैमरा के बदले मोबाइल निकाल लिया। सही में बकतूत आदमी है रे, कैमरा क्या किया रे? अब तो भाड़ा पर लगा दिया कल। अरे तू चुप ना, बजे क्या चाहिए तेरे, चुप। ए बॉलीवुड का अश्लील कलाकार। हाँ सर। दिखा, हम तुमको दिखाते हैं वैसा करना है तुम। ठीक है सर बताइए। काजल मैं तुम्हारा खून पी जाऊंगा। काजल मैं तेरा दूध पी जाऊंगा। चलो राधे। दे भैया, अहाँके हीरो बनबै छी। पक्का बना देबी? पक्का। नहीं तो तोहर बहू को कसम। ठीक छै, तोहर बहू के कसम। हमार बहू को कसम क्या रे? किया नहीं रे, तू हीरो बनबी तो तोहर बहू के कसम ना। ना ना ना, चल तू पहिले हीरो बन। पक्का? पक्का बना देबी ना? हाँ पक्का बना देबू। चाहे जब हम लोग छिरो। ए यार बहुते नीक लगै छै तू, तोरा तऽ तुरंत सेलेक्ट कयल जेतौ। पक्का? पक्का। तू चल मेरा ना। असिस्टेंट बनेगा हाँ अगर ठीक मैं है, हीरो बन। ठीक है ठीक है, चलो चलो चलो। अगर हम हीरो बन गेलियो ना, हाँ तो भोले बाबा के हम आधा किलो का पेड़ा खुएबे। चल 100% तू बन जेबी। पक्का? पक्का। चल। काजल मैं तेरा दूध पी जाऊंगा। फिर उतना ही बोलता है। ठीक से बोलो। काजल मैं तेरा दूध पी जाऊंगा। फिर वही बोल रहे हैं। काजल मैं तेरा दूध पी जाऊंगा। काजल मैं तेरा दूध पी जाऊंगा। काजल मैं तेरा दूध पी जाऊंगा। कैमरामैन, अभी तक यही तुम्हारा रुका हुआ है काम, आगे बढ़ाओ ना काम को रे। तो हीरो ऐसा है तो हम क्या करेंगे? हीरो को पहले चेंज कीजिए। ऐसे होता है, ऐसे होता है रे। बढ़िया कर रहे हैं। हाँ? एक घंटा से तुम, एक घंटा से काजल को बुला रहा है, तुम्हारा काजल आ नहीं रहा है। सर हम कर अरे ये कौन है रे? कौन है साहब? ये इसको एक बार ट्राई करने दीजिए ना। इसमें टैलेंट है। हाँ बहुत टैलेंट है। है तुम्हारे में टैलेंट? हाँ, बहुत टैलेंट है। हम टैलेंट वाले को नहीं लेते हैं। ठीक है ठीक है, छोड़ दीजिए। लेते हैं, निकलो। तो हम क्या बोल लेंगे? जल्दी से शूट कंप्लीट करवाइए। हीरो तो भाग गया। अरे ऐसे नहीं ना होता है, आप नहीं समझ रहे हैं बात को। जल्दी से जल्दी शूट को कंप्लीट करवाइए, हम आ रहे हैं तब तक। ठीक है ठीक है। चलो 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 चलो, बात करते हैं। ए डायरेक्टर। हाँ बोलिए। सुनिए, इसको एक बार चांस दीजिए ना। क्या यहाँ पे दुकान खुला है? सर जी एक बार सिर्फ चांस दीजिए ना इसको, बहुत अच्छा करता है, बहुत अच्छा कलाकार है ये। एक बार दीजिए ना। माल लेके आया है। माल? हाँ। माल भी देते हैं तो ऐसे हो जाता है। पैसा, ठीक है, देते हैं देते हैं। पैसा तो नहीं है मेरे पास। तो कितना क्या है? ये चाबी रख लीजिए गाड़ी। अरे गाड़ी का नहीं सर। तो पैसा नहीं है मेरे पास। सर पैसा नहीं है मेरे पास। ये दे दो, तो ये खोलो, दे दो, ये दे दो चाबी, दे दो दे दो। हमार गर्लफ्रेंड हमरा देना रहो गोर की हम नहीं। थोड़ा हीरो बने के छोड़ दे। हाँ तो दे, हीरो बने के छे। गर्लफ्रेंड पूछेगा तो क्या बोलेगा उसको? दे ना, तू हीरो बन भी ना। जल्दी कीजिए नहीं तो हम जा रहे हैं। हाँ दे रहे ना। लीजिए, जाइए सर को बोलिए एक बार। इसमें नहीं होगा। हाँ ये भी रख लीजिए, जाइए। हो गया ना, जाइए सर को बोलिए। हम आ रहे हैं यहीं पे। हाँ आइए सर। हाँ क्या हुआ? एक गाँव से आया है चल के। कौन? बोल रहा है। हाँ। हमको एक मौका दीजिए, हम फाड़ के रख देंगे। अरे सब वही कहता है कि सर आप हमको एक मौका दीजिए, हम फाड़ देंगे। तो एक दान आप देख तो देखिए। नहीं हम नहीं देंगे। नहीं दे दीजिए, हम बुलाते हैं। एक दान उसको बोलने के लिए कहिए। हाँ तो तुम्हारे बात पे हम उसको देख लेंगे। ठीक है, उसको बुलाओ, देखते हैं तब। जाओ बुलाओ उसको। ठीक है। पता नहीं साला लोग एक घंटा से बैठा के रखा हुआ है, जैसे लगा कि डायरेक्टर हम है ही नहीं। इतना देर से कह रहे हैं कि जल्दी से जल्दी वीडियो शूट करो, दूसरा को बुलाओ, अरे उसको भी मौका देंगे। ये लोग तो एक ही में लगा हुआ है, भर दिन इन लोगों का इसी में चला जाएगा, पता नहीं। इसीलिए शायद लग रहा है बॉलीवुड कचरा होते जा रहा है धीरे धीरे। चलिए सब बुला रहे हैं। बुला रहे हैं? हाँ बोलिए उसको। हाँ बोले, चलिए। चांस देगा ना एक बार? हाँ देंगे। चलिए आइए आइए सर, यही है। अच्छा तुम ही लोग आए रहे? प्रणाम। खुश हो गए। टैलेंट है तुम लोगों में? सर फाड़ देंगे हम। ये जानता है ना, इसको पूछे ना सर। इसको मौका दीजिए ना एक बार। चुप रहो। कपड़ा है कि फाड़ देगा? है? अरे कपड़ा को नहीं, आप इसको एक बार चांस दीजिए ना, दिखा देगा अपना जलवा। ये कहने का मतलब इसका ये कि हम सर एक्टिंग से फाड़ देंगे। तो ऐसा कहो ना, हम एक्टिंग से फाड़ नाम जानते हैं आप? क्या नाम है? राधे सरकार। हाँ किसी को पूछ लीजिएगा, बच्चा बच्चा को गांव में एक्टिंग का दीवाने हैं सभी। एक मौका दे दीजिए। सही में कर पाएगा कि नहीं? हाँ सर कर लेंगे ना। ये भी आता है, पूछिए इससे। थोड़ा बहुत जानते हैं, इसको पूछिए ना। अरे ये तो हर एक को लाता है, कहता है कि सर बढ़िया है बढ़िया है। उस दिन एक को लाया था, उसको दिए करने के लिए, उससे नहीं हो रहा था। अभी फिर तुम लोग आएगा, तुम लोगों का भी होगा कि नहीं होगा? नहीं नहीं, देखिए एक बार ट्राई कीजिए एक बार आप। ठीक है देखते हैं, चलो आओ। ठीक है। संठी ठंकू ठंकू। अरे जाओ दूगो रजनीगंधा लेके आओ। इसमें नहीं होगा सर। इसमें क्यों नहीं होगा? 25 बुलाता है। अरे 60 में ना आएगा रे, तुमको 100 दिए ना, 25 में 2 आएगा ना, 25 और 25 में आएगा, मतलब 50 रुपया में हो जाएगा ना। अरे एक पानी वाला बोतल ले लेना, जाओ जल्दी से लेके आओ। चल आज मुका भेट ठीक ठीक ठीक, एक भेट जीते। रोल कैमरा एक्शन। काजल मैं तेरा दूध पी जाऊंगा। ए, पागल पागल हो गया, ये क्या कर रहा है रे? रे भागो भागो यहाँ से। ए, क्या कर रहा है रे? सही से करो रे। इसको लीजिए, हम तो बोले ना पहले। दीजिए इस बार इसको मौका दीजिए। ठीक है, करो करो, सही से करो, लेकिन परफॉर्मेंस बढ़िया रहना चाहिए। आप एकदम तो बता दीजिए कैसे करना, कैसे करना है बताइए। क्या नाम है तुम्हारा? वो राधे सर का। अच्छा इसे हटाइए, अब हम आपको दिखाते हैं कि कैसे सर। तो इसको क्या करना है, हटाइए इसको। देखते हैं अरे नहीं, मार हटाइए इसको, इसमें डिस्टर्ब हो रहा है। हटो ना रे। ठीक है ठीक है। अच्छा अच्छा देखो, काजल मैं तुम्हारा दूध पी जाऊंगा। सर आप क्या बोल रहे हैं, आपको खुद नहीं मालूम है। अरे क्या बताएं रे, सर इतना करवाते हम खुद भूल जाते हैं। ये वो बोल रहा था काजल मैं तुम्हारा दूध पी जाऊंगा। ये तुम भी तो साला वही बोल रहा है रे। सर ये नहीं बोलना है तो काजल मैं तेरा खून पी जाऊंगा। अच्छा अच्छा सही है, फिर से ये बोलिए। देखो काजल मैं तुम्हारा खून पी जाऊंगा। यस यस हो गया, ऐसे करना है तुमको। ओके सर, वन रिटेक में फाइनल शॉट कर लेगा ना? यस सर। करो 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 आके करो करो। सर हम कैसे लग रहे हैं? हीरो लग रहे हैं ना? हाँ चलिए आप करिए। रोल कैमरा एक्शन। बाबूजी करेक्टर पे दाग मत लगाइए, देख बोले थे ना हम हीरो बन जाएंगे। डायरेक्टर साहब बोल देता नहीं। करिए करिए करिए, बिंदास होके करिए। काजल मैं तुम्हारा खून पी जाऊंगा। वाह वाह क्या है, हो गया हो गया, बोले थे ना। वाह वाह सही में अच्छा कलाकार है, वाह। उनसे मिलके वाकई बहुत खुशी हुआ। आज हम तुमको 10 फिल्म देंगे करने के लिए। पक्का। अरे कहाँ गया है? अच्छा तुम एक बात बताओ कि वीडियो तुम कब शुरू कर रहा है? सर जब आप हमको चेक दे दीजिएगा तब से करेंगे। अच्छा हाँ चेक दे देंगे तो कर लेगा। एकदम कर लेंगे, टाइम निकाल। मतलब कहने का मतलब तुम्हारा ये है हाँ। कि तुमको हम चेक दिए, ठीक है, तुम उसको बैंक में डालेगा, बैंक में डाल दिया, उसके बाद तुम्हारे पास पैसा आया, पैसा जब आ गया हाँ। तब तुम जो है सो पिए रखेगा। आपको पिए है कहाँ? संठी आ रहा होगा मेरा जिगरी दोस्त। क्या हुआ बोलिए? तोरा कहना रही हो ना हीरो बन जब। Thank you thank you, congratulation, thank you thank you. ये मेरा हुआ पीए, इसको हम बोले थे जब हम हीरो बन जाएंगे तो तुमको हम पीए बनाएंगे, तो यही हुआ। सही में तुम हमारा सारा महत्व खत्म कर दिया। कैसे? अरे डायरेक्टर है हम रे, हम किसी के पीए से बात करेंगे रे? है? हम कर लेंगे। तो ऐसा तब तुमको बोलना चाहिए ना कि हम कर लेंगे। है? क्या कर रहा हो कि हमारे पीए से बात करिए, हम डायरेक्टर हैं, कुछ महत्व है कि नहीं है? तो हा? हम नहीं गाएंगे तो वीडियो नहीं बनेगा, पता है ना तुमको रे? हा? पता है। सुनो अगली बार, इस बार जो हुआ सो हुआ, लेकिन अगली बार से बात समझ लेना, जो हमसे अगर कोई बकतूत करेगा तो फिर निकाल देंगे हम उसको। ठीक है, समझा देना फिर अगली बार से। तो उसको पहले कैमरा को भाड़ा पहचान लीजिए आप। हाँ ठीक है, ले आते हैं। ठीक है।